हुक्का लोली, हो हुक्का लोली। असगरे करैत करैत मरि जाइ छी आ ई मौगिया घर में बैठ के जे है ने एको रति काम धंधा पर ध्यान नहीं देत रहे आ एकरा घर में बैठल बैठल जे है से फुराइते नहीं रहे है। एकोटा काम धंधा ई नहि करै छी, भरि दिन रहतौ ओहि घरमे घुसियायल आ मोबाइल लेने रहतौ आ कही तऽ कहतौ भौजी पढ़ै छी हम। बोलू मन हमरा जरि जाइ हबे एकरा देख कऽ। अहाँके कोनो काम धंधा नहीं है घर में हैं? पूरा चौरी में असगरे बही तामे तामे जे है से हम थाकि गेली गा, अहाँके एको रति फिकर यऽ? तो आबिते हमरा पर कला दमकऽ लगली? आँय, हम घर में बैठल छी, भूख से पेट में दर्द करे है, अहाँके जे है से कोनो ध्यान नहीं है, फिकरे नहीं है। हमरा फिकर केना ना है? हम तऽ कहली केनका पसार दै छी आ लऽ कऽ जाइ छी, ताले तऽ अहाँ चलि अयली। बहिन जे है भरि दिन रही ओहि घर में घुसियाल, मोबाइल लऽ कऽ बैठल रहैया। एगो टहल अढ़ा दै छी तऽ कहैया जे हम पढ़ै छी। बोलू, ओकरा अहाँ किछु कहै छियै? ओकरा पर अहाँ कथी लए भिड़ल रहै छियै? आइये हम सब ने पढ़ली लिखली, जे पढ़ी लिखी से घर के काम धंधा नहीं करी, खाली किताबे लेके बैठल रही, उ सब एगो बहाना है अहाँ बहिन के। जे दैया के हम सब पढ़बो करै छलियै, चौरियो चाचर ओरिया लै छलियै, आइ घरो में भात भनसा कऽ दै छलियै, एकटा तकलीफ तऽ मतारि के देबे नहीं करै छलियै। आ अहाँ के बहिन है महारानी, खाली पढ़ाई करते धंधा नहीं करते, तऽ हमरा बहाना नहीं खिसिया से हम कहि दै। हाय कतऽ अखन से कहू तऽ हमरा? घर में घुसिया ले कि गे छलियै गे, कतऽ छियै? तऽ या तऽ। हाँ भैया, कथी भेलियै? ओतऽ या ने पहिले। या अबै छी, कथी भेलो हँ? एको रत्ती ककरो जे है से कोई करैत करैत मरैत रहो आ कोई घर में बैठ के जे है से गीत गबैत रहो ने। कथी भेलो भैया? खाली पढ़ाइए में रहै छै आ घर के काम धंधा करी कऽ देबी तऽ नहि हेतौ। पढ़ै छलियै भाभी, आ केना कर बजै छी? सुनलियै? सुनलियै तऽ कहै छै पढ़ै छलियै। खाय लए बनल है? ये जाओ, खाय ला दियौ ग, हम केनका खेसारी देखबै छी, लार ले अबै छी हम। होती लू। खाय ला देल होत कि नहि? भऽ जेती। ला ला, खाय ला ला जल्दी जो। एको रत्ती जे है से। माय कहाँ हो? घर में है। घर में हो? कनिया, कनिया। हाँ माय। एनिया बा। हाँ माय। देखो, कहै छियो, तो तऽ कथू जानबे ने करै छौ। हम कार व्यवहार ओहि जे करै छी, तू रमौल बाली ओहि जे आके धऽ दै छौ नहि? उ तो पूरा जगह ही छाप ले, बुझाय जेना कि ओकरे बाऊ के लगायल रहे। ओहे तेनाहिते तऽ। रोड पे पूरा पसार दिया तो से ओतऽ तक। ओते बड़ के अगना है, ओहि अगना में नहि पसारतै कहता। देखल नहीं जाए ई माई की आ ई ई सोची कथी मालूम हमर रमौल वाली अपना तो बकरी बाने छी तो वही सोची कि केला ने हम अपन दुहार पर एतऽ से ओतऽ तक ले रोड पे पसार दी। हाँ, अगना के अपन चिकन रख। हमरा की बुझाइ छौ, उजर अपन कतऽ, हम उजर अपन करबै ना। हमरा एक लोटा पानि दे, हम ओहि जे कुर्रा करऽ जाइ छी। ये my, दिए लागी तो देव, लेकिन उ बड़ जरनिया एहन किटान किटान के गाड़ी बात देत रही कि बाते छोड़ दियो। ए तू आ हम कमजोर छी, हमर पोता कमजोर है। केना ओइमे केना कमजोर रहते माय? तब लाब तो। ठीक है माय। जाइए, हम दै छियौ। हम ना। चल। माय के ला लोटा धरे। हाँ ला। दाइ ले। ला ले, हम कुल्ला करै छी। हाँ जाओ ना माय, हमहूँ देखे छियै उहो की करतै। ओकरो हमहूँ छोड़बै आइ नहीं छोड़बै आइ। कैला छोड़बा से लड़ाई करऽ के अहिया बैठ के कुल्ला कर छी आइ। की करती, कते झगड़ा करती, हमहूँ करबै। ले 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 ले, आब करैत ना झगड़ा, हमहूँ देखै छियौ। चलू माय, बढ़िया कैली, एहन एहन के ना एहने अथी करे के चाही। के बुझली, आइ हमहूँ देखै छी कथी करे रमोल वाली। कथी करतै से देखी ना, आइ हमहूँ देखै छियै कते उ लड़ाई करतै। तैयारी रह। हाँ। हमर बेटे काफी है। के बुझलिए? साल तो सीधा मार देबी। हाँ, चल खाना दा। हाँ, देखै छियै उ जखन तक तखन तक तऽ फरचियाइए हाँ, देबै। हाँ, माय चल माय। गे, हमरा भूख लागल। चल चल चल। चल, देखिए ना बापो कतऽ रहि गेल अभी तक ले। आबै थोतै। धऽ देलकै, एक रत्ती लाइरो चारि देतै, हम अकेले की की करू? हम कहै छी गे माय, गे माय गे, हमरा तऽ सौंसे रवि में पानी पानी धऽ देने ही गे। गे दही है गे, पेट खाउ की गे? तोरा दुहार पर धैने छी जे कथी भलक? देखी त बेटा रवि में पानी धऽ देलको। ई धोचियाई झगड़ा करलो ना करे छै आ तू रह छै खाली ओकरा बेटा जोरे खेलैत। तोरा कहै रहै छी दुश्मनी करिए हमरा से, तू ओकरा बेटा जोरे नहीं खेल त तू बात बुझै छी? आब न थलबू दाइ बोल ना। हम गाय पर हो तू कथी करबे? तू नहीं छोड़ी है आइ फच्छा कर रवि ओकरा से बंद भ गेलै। ओकरा घर में हम गेल सीधा या बेट खाओ की या निकालना घर में से या कैला नहीं निकली छै या मंग डाही निकालना धोचियाही। अब माय दे। कहतै, थाल दे आइला त भोज देबी हम। हाय आइ भोकी पर तू आइ आइ निम्मन से फैसला कहिया कर रहबी आइ आब दही आइ आइ छोड़बे नहीं आइ ओकरा धोचियाही के आइ हम कहतै धोचियाही के एकटा के कागज छै हम तऽ मंग जरौ हैं ये तोरा घर में देखल रहै छौ। ई जे घर में करै छै। अच्छा तोरा पाँच बढ़ गेलौ बाप रे। आँख हमरा बढ़ गेला कि रगड़ा अहाँ करै छी। नहीं नहीं रवि हम अपना दुहार पर पसारने छी, अहाँके घर में गेलियै पसार। अहाँके दुहार लगायल है तऽ दुहार दुहार करै छै। ई हमर दुहार नहीं तऽ तोहर दुहार हौ। हमर रोड है, रोड केकरो नहीं रहे बुझलिए? ई तोहर रोड लगायल हौ। रोड केकरो नहीं रहे, अहाँ अपना दुहार। देखियौ तऽ रवि रहलियै पसारने पानी से भिजा देलकै जान के केहन जरनिया आइ तब। तऽ कैला रोड पर पसारै छी? ओना ओना जी उल्टा के नहीं बच। बजबी नहीं की हमर दाल भेजे लगा? हम भिजैली रोड है, रोड पर पानी उझलते अपन भिजै। अले हम सीना में सीना जोड़ के मार कर। हे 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 बुढ़िया कह दे छियो हट जो, नहीं तो हम की की न की कह तू देबो। मार दी है हमरा ना बा बेटा तोरा छोड़ के। कौन दे दे तो हां एनाहिते बात दै छी, एकरा छू के बता ना। हम सब लड़ाई करऽ चाहलियै। रे उठ ना रे बेटा, मार बेटा, मार बेटा, मार बेटा, रे उठ ना। रे कह दै छी बार बुजुर्ग छी तऽ बार तपा हाथ नै उठाउ सब कह दै छी। हां ठीक नै होय। ओ क्या ठीक नहीं होय। ज्यादा फटल फटल नहीं बाजू के। हां ज्यादा फटल फटल नहीं बाजू, गिर गिर छै तऽ गिर गिर जैसन रह बुझले? न तो छै गिरत के एने त दम हो ना रे चल लगा। ना तो दम तो ले तोरा दे हमें दम नहीं तो मार देबी अहाँ। नहीं मार देबै। नहीं नहीं तू मार दिया। छोट बच्चा समझ के घर वाला पीछे से नहीं देखी छी हे। आ ई जाई ना के रे रे फरिया भीए फरिया भीए फरिया। लाज नहीं लगे हवे वो बच्चा से लड़ छी, लाज नहीं लगे कनको गतर में? बच्चा से? कनको गतर में लाज नहीं लगे? बच्चा हो। हैं बच्चा नहीं त कथि बच्चा से जे बुढ़वा मर्दावा लड़ाई कर। रगड़ा हम नहीं करे छियै, हम अपना सिखोरालिए पसारने रगड़ा अहाँ कैलियै। रगड़ा हम नहीं करे छियै। कथी कहला है? या होते कथि? कथी कहला है? तोहर बहू है तो ये ओकरा किया नहीं समझाबै छी? ए कह दै छियौ सोचे फाड़ देबो। औरी नीचा क के बात सुनू ना कथि कहै छी, ई रोड पर रोज के रोज ई पसार दै हवा आनि के, हम बहारै छी रोड सब अथि करै छी, लेकिन ई कुछो नहीं करे रोड पर बहारे ना बाप के जिम्मेदारी हे से हे पसार दै। हे अहाँ बाप के रोड या अहाँ बाप के अहाँ के बाप के है? हमरा बाप के है तब सामने छै। हां के कहै बेटा छी दैया समझाबै लिए। अहुन मार रमण लाली नमाले तोरा तोरा कहै छी मारा दियो ना माय, ये नेन के एने सबक सिखावे के चाही। छोड़ू नहीं मारू। बेटा रे हाय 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 केना दांत काटि लेलकै जे माय गे। कथी है झगड़ा? कथी के झगड़ा होय है? हम अपना दूरा सामने पसारने छी, ई पानि किया हरा देलकै, किया भिजा देलकै हमर दालि से बताउ। नहीं रोड ला कथी के झगड़ा होय है? हम उहे समझाबै लिए दीदी। ई हमरा घर वाले से ताना तानी करै छै देखी त मौगी नहीं दीदी सुनू ना, एते बड़का अंगना है, ओइ अंगना में ई लहरी सब जाके पसारते त नहीं होतै। आय रोड सर सफाई रहतै तब ना ठीक रहतै। भैया तो अहूँ के आगना कैला हबे? तऽ हम अपना दुहार में पसारने छी, ओकरा घर में गेलियै पसार जान के पानि धऽ देलकै। रोड के पूरा नमरी होय है। हमरा घर लग तऽ हमर है। नहीं तो अहाँ कभी आधा आधी रोड फाटि दे, आधा में हम करब आधा में उ करब से होतै। रोड केकरो व्यक्तिगत नहीं होय है। आ लोग चलते अहाँ के मुंह पर धके। अहाँ के मतार बहु केहन है? चुप चुप रे बेसी बाजिया है नहीं कहि दै छियौ। तब तो चुतरा पर दांत कटवा देलक। बना कम कल किया थार ते दुद्दा निताल लेतिए। देखियौ रोड ला झगड़ा नहीं करऽ पड़ी है। अहूँ के जरनिया अपन हवे अगना छोड़ के लिए रोड पर पसार, हैं? अहूँ के गलती हवे। अहाँ के अपने दुनिया छोड़ के अहाँ वो एक ना पानि उधार ले। नहीं दीदी डेली के डेली हम रोड साफ करै छी, ई रोड पर पसार दही। आय साफ करै छी त की भेलै? अहाँ के दूरी आवत अहाँ सुख करबै त अहाँ साफ नहीं करबै? तो वो साफ करे के चाही ना, रमोल वाली के साफ करे के चाही ना। ओहो करते रोड सब कोई साफ करू आ सब चीज करू। सुना। जहिया घिनायल छल तहिया बड़ निमन। ओकर फल लगनाइ त फल में नहीं कार व्यवहार करते हमरा अगना ना। की करबै ताला। जरनिया जे सोची ही नहीं हमरा त ना कतबो फुटुकी रही महल नहीं तैयो कनिको में जाहि जरनियापन कर। अगर जरनियापन नहीं करबै आ निम्मन से सोचबै नहीं तो रोड सबके है, सब कोई सु करुआ, सब कोई बाहर से अहाँ के त कोठा वाला घर है, त कोठा पर कलानी कोनो चीज पसारै छी जे रोड पर पसाराबै छी। कथी पसारलियै से बजै छी? आँय? सब दिन रहे ओते दूर घिनाइ ने। तऽ हम बकरिए ने बान्है छियै। हाँ त कथी? माय घिना तो आए सब ये कहै छियै। माय ये छोड़ दी भाभी, चलू छोड़ दो। चलू, कथी मुंह नहीं लगाओ जाओ, ओकरा सबसे। रोड के ओकरा व्यक्तिगत नहीं होई है, जाओ। मुंह नहीं लगाओ ओकरा जकरा से। ने होई है सबके होई है। सबके होई है। जे ओकरा बुझा पड़ले। आइ के बात कहै छै पसरायल ना रोड पर, हाँ। रोड सब लेके नाला में फेंक देबो। आ आइ के बाद अहूँ जे बकरी बनली ना रोड पर तो अहूँ के सब कर्म कर देब से बुझलू। हम दुहार पर बान्है छियै। हमहूँ दुहार पर पसारने दुहार छियै। के रोड है। सुन ना, झगड़ा होता तो सही बात कहे कि अहाँ रोड पर बनबे, उ रोड पर केला नहीं पसारतै? दुहार पर बान्है छी दीदी, दुहार पर ने ओकरो दुहार है। झगड़ा करल के बहुते उनुस्का होई है। अच्छा, अगर वो छोड़ दो। मेल मिलाप से रहब नहीं तो वह सु करती, अहूँ सु करू। हाँ, छोड़ दो, ओहिमे छोड़ हम दो। पड़ोसिया के सु करबै कि अहाँ दुनू कोई के दूरी तो अहीं दुनू कोई सु करबै ना? छोड़। ये ये अपना देले है भगवान। ओकरा से लुटी छुच्ची लागल है। तो रोड पर हौ अंगना, हौ अंगना हमरा लुत्ती लागल, हमर अंगना देखी। हाँ, तै लागी कहै छै अंगना में ना पसारै छी। रोड पर छै पसारे। हाँ, झगड़ा नहीं करू, झगड़ा तन कहाँ करू? ना तऽ छोड़ दो, है ना। चल चल चल। झगड़ा नहीं करू, जाओ जाओ अहूँ सब घरे जाओ। रोड ला झगड़ा नहीं करऽ पड़ी। हमर आइयो अहूँ वही अलबा ठाक कथी सिखा दै छी ना काटेला? हम सिखलियै। आइ तऽ ओतरे ततलिया, अब बदरी तऽ ततबै। बकरी का कटबै आ दवाई जे करऽ पड़त तब केकरा ढेवा लगतै? आदि तू ना ला लेतै। कहियो रोड पर बकरी नहीं बनती, हम रोड पर बेटा नहीं बता पसारबै। बता हबे कते होशियार हबे। हाँ हाँ बुझियौ ना हमर